भागैत अइली। हमर सहेली हमर भौजाई कए बेर गेलै अइलै आ अहाँ सब हमरा जाय लए नहि दै छियै नहि हम जेबै तऽ तोहर जेबै। बाप एतऽ काम करतौ कहै छै घुर जा ले एतऽ हम जल्दी घुर काम घुर गै माय गै माय हम काम तोरा हम कहै छौ जते हम कहै छी हमर तुम लक्ष्मीनिया पुतहु छा तोरा जे छै नहिरा नहि जाय के छौ तू ससुराल में रह तोरा बिना हम नहि रह सकै छौ गै माय गै माय मारबै तऽ आओर नहि घुरबै बुझलियै घुर जाला। हम नहि घुरब देखियौ घुर जाला। हमर सहेली तोड़ सब देबो। नहि गेलै सब एक बेर के दुई बेर के जाइ छै हम जहिया से बियाह करलू तहिया से हम नहिरा नहि गेलू यऽ तोरा कहै छौ तू बात नहि के मानै छी बात नहि के मानै छी अगर कहै छौ नहिरा नहि जाय के छौ तऽ नहि हम जाय छौ जेबै तऽ जेबै अगर बेसी हमरा ई लाठी से मारि पीट करबै तऽ हम जा के रहब बुझलियै बाप रे बाप तोरा हम जे छै से तोरा राज जमाइन मरचाइ लऽ कऽ नजर उतारि देबो हमरा बुझाइ पड़ै छै तोरा नजर लागि गेलौ हमरा कोनो नजर नहि लागलै आइ हमरा दियादनी के पुतहु चतुर्थी भेलै भार अइले से तऽ जाइए ने देलकै आ तऽ देखी तू अच्छा, नहि रही अपन बेटी जे अहाँके आबैत रहैया बार बार आ जाइत रहैया कन्या कन्या हमरा मारबै ना बेटी के तऽ नाम हम लेबही। कुटि काटि के राखि देब कथी कहै छौ? हम जेबै तऽ जेबै तोरा नहि हम कहै छौ नहि जाय हँ, हम जेबै बाप रे बाप। हम जेबै नहि कहै छी हमरा छोड़ू तोरा हम नहि जाय देबो हम जेबै छोड़ू नहि जाय देबो। हम जेबै नहि नहि जाय देबो। बाप रे हम तोरा जाय दै वाली छै बाप रे हमर बाप माय के तबियत खराब छै मजाल छौ हमरा छोड़ दियौ असल बाप के तू बेटी छै तऽ नहिरा जाके देखी तऽ हमरा छोड़ दियौ तोरा हम जान छौ हम बाप के बेटी छै तऽ हम करै छौ। अगर आब की सोचै छी ककरा पूछ कऽ तू भागली जा हम दूरा पर माल के सानी पानी लगबे लगलियै ता भाग जाइ छै तब उ कहलकै सिरसिया वाली के ये लाल मुनिया ये यहाँ के पुतोह बे भागल बे चोरे चोरे धाने धाने धोतिया रानी का नीक ना तऽ ओकर बाप मरतै ओकर भाय मरतै रानी के मे मरतै से मरतै ओकर भाय जो बाप चुगली तोड़ देबो जो ने चुगली काम रहतो ने काम रहतो ने तू नहीं राजेश भागबी हम तऽ नहीं जा करब जा करब हाँ, जा करब। जा करब फाड़ दे जब भी तो हम तोड़ के देख देबो हमरा एक जान बेर दियौ। नहीं राज जाए के न ले तो यहाँ लाठी मुंह में का ढाई चार साल शादी के बोले एको बेर नहीं रहने के लिए जाल दियो ना एक बेर नहीं जा देबो जब जब जे छै से तब से नहीं गेलिए हमर जे छै जब तक जे छै एगो दूगो बाल बच्चा भऽ जेतौ छेटनगर भऽ जेतौ तकर बाद तू जे छै अखन तू नहिरा जाय वाली नहि छी की छै नहिरा मे गे नैरा में माय के तबियत खराब छै बाबूजी फोन पर फोन करे छै माय के तबियत खराब छौ तऽ चल हम ओतऽ जे छै से हमरा कहीं फोन से बात कराई हम जे छै से गाड़ी भेजबै माय के एतऽ लऽ आही इलाज करेबै नहीं मैं तऽ केना हेतै घर एकदम दुआर के बज्जर खसतै समधिनिया के जे बेटी के लोक एगो माय बाप रे बाप रे भाई ढाई घर में जो घर में जो घर में जो तोरा हम जे छै से जाय माया हम जेबै माँ भाई काट लेते ने बंद रह बंद रह घर में हाँ आब आराम से जेबै माय के बाप रे आब जिन्ने रहते बांस ने बचते जे धोछिया हमरा आंगन अयतै ओकरा हम तऽ चीर कऽ फाड़ि कऽ करैला रहत फ्राई कऽ खा लेब रख के हम आबै छै हेतै तऽ दोकान सूद पर समय से पे पैसा लऽ आनै लए हे सुनो तमहर गे एतऽ की करै छथिन हम दोकान पर जाइ छियै देखियौ तऽ घुसुर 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 खा लेलखिन हे दुकान दुकान में एक महीना में हिसाब होइ छै से छओ महीना जे छै से हिनकर पाइके भए गेलनि आ दुकान सेहो छोड़ि देलखिन हेँ अच्छा। ग्राहक जे दुकानमे खाइ छै तऽ ताहिके हाँ। बाद जे छै से ओही दुकानमे लै छै हिनकर धंधा भए गेलनि एहि दुकानमे खेलहुँ फेर ओहि दुकानमे गेलहुँ ओहि दुकानसँ एहिसँ जीवन चलैवला छै हिनकर जीवन एगो चीज सुनत पहिले जीवन चले वाला नहि छै लेकिन हिनका जे एक बेर 15,000 रुपया लऽ कऽ देलियनि काका तऽ बड़ नीक से पहिले कहौथ ने आ अभी जे हिनका जे 5,000 रुपया भऽ गेल छै तऽ बुरा लेबनि हिनकर हम बुरा लेबनि तऽ आँय? 15 देलखिन से पेट में खेलखिन तकर न देलखिन खेलखिन आ हमरा करै कोनो ऋण पैंच देलखिन तऽ ऋण तहन पैंच नहि देलियनि लऽ कऽ हमहूँ नहि कहै छियै ऋण लेकिन दोकान के तऽ पाइ देलियनि लऽ कऽ कि खा हम गेलियनि हम कहै छियै आँय? एक से डेढ़ महीना में लोग पैसा चुकता करै छै हम की करबै अपना महाजन के जमीन बेच के देबै 15 दिन पर हमरा जे छै से अथी आ करैया एते एते बीत अबै एते छै गोरा हमर के जे देने छथिन 20-20 हजार रुपया उधारी ओकरा से नहि ओसले छथिन आ हमरा से एलखिन ओसले हाँ, दुश्मनी तऽ छलनि एते हमरा गोटे से बड बेसी तऽ आँय? डेढ़ महीना जाइ छै छओ डेढ़ छओ महीना महीना नहि जाइ जाइ छै मिर्चैया वाली, मिर्चैया वाली। हाँ आर भीतर में छै, बाहर निकलू। नहीं निकल सकै छै हमर गुड़िया फोन करके गेलै यऽ कहिया सब बन के देना छै? बोलू ना। के के बन के देना ये? हमर गुड़िया। कथी ले बन के नहीं ये? मारि मारि के हमर फुला देलक देह। बाबू देखी गो केहन के मारना छै गो। पता यऽ जाइए नहीं रहा जाय लए नहि दै छै। हाँ, हमर बौआ कहैत रहे जे आंटी जाइत रहे नैहरा से ओकर अथी दादी बहुते मारलकै या कतऽ मारलै या मारि मारलकै ओहि खेतमे से लए कऽ ओहि अब गाछी नहि यऽ पीपर के ततऽ से लन्ना लन्ना एलै ओ फुलवारी दने मारिते पीटते लए कऽ एलै यऽ। केहन छै बुढ़िया एहन को बुढ़िया भेलै या नहि कहत सबके नैहरा ससुरा होइ छै ने 2 दिन 4 दिन जातिए 2-4 दिन की जहिया से हम एतऽ एलियै गौना करा कऽ तहिया से एको दिन नहि जाय लए देलकै यऽ। हमर मायके कहतै तबियत खराब छै, बाबूजी फोन पर फोन कहै छै बेटी एक बेर आबि जो। बुढ़िया एक बड बेर आबि गरार जो। छै लेकिन बाप रे बाप की जाने डाकनी छियै, बाप रे, बैसू, बैसू, सनिया बैसू। छियै, बुझलियै। मारैत मारैत हमर हालत खराब। कहलियै कि एना नहि जल्दी से चुपे चुपे निकलि जेबै। पता नहि के जाकऽ ओकरा कहि देलकै, ओ एगो धचिया राड़ी जे छै एगो मौगीके कथी नाम छै से जाकऽ हमर बुढ़ियाके कहि देलक। मारते मारते घर तक लए कऽ एलै, बन्द करि देलकै। फेर कोनहु से अयतै तऽ फेर ने मारतै। कहलियै ने बुढ़िया कहि कऽ नहि गेल रहियै से नहि कहलियै? नहि कहि कऽ गेलियै। तऽ ओकरा पूछि कऽ जाय पड़ै छै ने। पूछै छियै एते दिन से नहि जाय लए दै छै। आब बतबू तऽ हद सब कोइ पार करतै तऽ केना रहतै घरमे? नहि तऽ एना नहि करबाक चाही ककरो भी नैहरा ससुरा मन लागै छै ने लोक कहियो काल नैहरा जाय लए। हमरा आरके तऽ 1 महीना होइ छै आ चलि जाइ छै दौड़ कऽ भेट कए आबै छियै माय अहाँ बापके। सब केहन छी, अहाँ सबके हाँ। साउस केहन यऽ जे अहाँ सब चलि जाइ छियै 4 दिन पर, 1 महीना पर, 6 दिन पर। आ हमर साउस जे छै जेना 4 साल भऽ गेलै एको बेर तऽ नहि गेल। हमर बौआ दरबर दना गेलक कहलक कि मम्मी के मम्मी आंटी के बहुते मारलकै, ओकर आंटी नहि छै तकरा मारलकै कहि कऽ। हमर टांग मे के पायल रहै चानी के, कहत हाथ में बलिया रहे चानी के, सेटा छीन छान के की जाने की करलकै नहि कहत करलकै, एहन अपन बुढ़िया बेटी छै के गो, दऽ तब देलकै। साउस बड़ी अहाँके गरार यऽ, बड़ी हरा शंखनी यऽ अहाँके साउस ये। हमर घरो वाला तहिने छै, हमर घरो वाला जे बात सुनती है ना हमर, तऽ आइ से हमर बौआ नानी फोन तोन रहत। नहि करैया से? फोन करै छै, कहै छै माय जेना जेना कहै छै, अखनी माय घर के गार्जियन छै तना तना कर। अच्छा रहू तऽ हमरा मे फोन करतै कहियो काल तऽ तेहन के कहबै जे कहबे करबै। अहाँके बात नहि सुनत। सुनतै अहाँके बात नहि, नहि कहबै सुनत। हम कहबै की लिअ हे देखी कपार बन कए देने भात तात खेलियै कि नहि? खाना खेना छै कि नहि? नहि खेलियै, मारि से हमरा देह हाथ पीरै छै, कपार दुखाइया बड़ी कसि कऽ। अच्छा ले हे हम चुकुल खोलि देलहुँ, जाउ चटना खा ले कोनो चीज, जा बुढ़िया आबैया तऽ खा लिअ। हम जाइ छी, हमरा देखतै तऽ कहतै की देखै छी सिखबै लए चलि गेल हमर ए पुतोहु के। बात हमर साउस के नहि आँय, कहबै। हम नहि कहब, हमरा ओहि बड़ी सबसँ मारि मतलब मारता नहि छै। नटिनिया अहूँ के उकटि पुकटि कऽ राखि देत। नहि हम कहबै, लिए जा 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 खा ले जा गो चुकुल ठीक खोलि है देलहुँ तऽ। कहुना कऽ जा। मारते पीटते तऽ हेतै काम। ए चाची है ना सुन, हे है ना सुन, बाप रे बाप चलै छियै स्पीडे से। कथी अहाँके भऽ गेल यौ? हमरा की हेतै, कथी लए के पुतोह के मारे पीटे छियै? जब लहरा ससुरा के नहि जाइ छै। हमर कनिया कहलकै की जे ललमुनिया चाची जे छै से ओ अपना पुतोह के बड पीटलकै या किया पीटै छै? आहा, कनिया के नहि पुछलियै जे कैला मारलकै? कनिया अहाँके जे छै से 4 दिन पर अहाँके नैहरा जाइए तऽ बड़ नीक लगैया। हे तऽ लहरा जेतै ने, के नहि जाइ छै? अहाँके बेटिया नहि आबैया? आइ ए हमर बेटी के अहाँ नाम नहि लिअ। आबैया ने? ई पहिले कहू जे 4 दिन पर अहाँके बहुत जाइए नैहरा तऽ बड़ नीक, लेकिन हम अपना पुतोह के हम नहि छहन उठलू आ बे जे छै से बिना पुतोह के रहै वाली, हम तऽ 1 दिन ला 1 मिनट 1 सेकंड ला नहि जाय देबै नैहरा। की छियै यौ? देखियौ पुतोह, अरे बेटी पुतोह छै, लहरा ससुरा नहि करतै तऽ केना ओकर जी टिकतै? एहिठिना रहैत रहैत ओकर मन उबिया गेलैया, जाय दियौ ओकरा लहरा, एना नहि करू। ए यौ बौआ, ई जे मन बढ़ेने यऽ तब ने अहाँके जे छै से कनियाके बच्चा भेल आ छठियार भेल, ओहिके पराते भने जे छै से गेल आ बच्चाके जे छै से केहन सीरियस भऽ गेल आ तहूसँ तहूसँ फेर ठीक केलियै ओते पैसा खर्चा कऽ कऽ, आ 6 महीनाके बच्चा रहए छोड़ि कऽ जे चलि गेल आ तब जे छै से बच्चा जे छै से बचि गेल। ओहि दिना रोडमे जाकऽ जे रहै ओहि दिन कुत्ता घीच कऽ लऽ जाइत रहए। आँय, आ 4 4 दिन जाकऽ नैहरा बैठल अहाँके रस लगैया, लेकिन हमे आर नहि रस लगैया। सुनू, लहरा ससुरा केओ भी छै अपना बेटी के नहि जेतै, ओकर बेटी नहि एतै, ओकर बेटी नहि एतै, ओकर पुतोह नहि एतै, ओकर पुतोह नहि एतै, तऽ एनामे चलतै? खबरदार, अहाँ अपना बहू के भेजू, अपना बहन के जकरा जे भेजे के भेजू, लेकिन हमरा घर के अगर हमरा मैटर में अइले तऽ जी पकड़ के बाप काटि रे लेब। बाप, ई बुढ़िया तऽ लागै छै। तऽ या कतौ नहि एहन साउस रे। सुन काकी, कतऽ जाइ छियै? अरे कतऽ जेबै से पहिले कहू। नहि बड़की चाची बजेने छलखिन बुझलियै, तऽ कामसँ तऽ फुर्सत नहि होइ छै, तऽ वहीं जाइ छलियै हम बुझलियै। हमहूँ अखनी ओकरे अंगना से एलियै, मिरचैया वाली अंगना से, ओकर साउस एहन के मारलकै या। की केलकै मिरचैया वाली के? काना कते दिन से नैहरा नहि गेल छलैया, तऽ ओ चुपे चाप चोराइए के जाइ छलै नैहरा, जब नहि जाय दै छै तऽ हम चोराइए के चलि जेबै कहि के। हाँ। आ ओतऽ जे रह पिपर गाछी जे छै अपना आरके गाम से ओहि कता, हाँ, कहियो ने जतऽ गाड़ी पकड़ै छै रोड पर। हाँ, ओ तऽ गाड़ी पकड़ रहे छै तैटा ततऽ से घुरा के आनलकै, मारिते मारिते आनि के घर में ढोकि के आ छिटकिली लगा देने रहै। देखियो तऽ मारलकै कथी लए मारि कऽ की हेतै से बलवा पहिले नहि कहू। जा देबो आँय, कोइ के। तऽ कनियो के गलती छै कि नहि कनिया बिन पूछने कैला गेलै से पहिले कहलियै से कहू। बात आइ बिना- अहीं जे बिना पूछने जेबै तऽ अहाँके नहि मारत बिना पूछले कहलियै हम हाँ। तऽ कहै छै किछु नहि जाय दै छै दीदी ये तऽ की करबै ताहि दुआरे हम कहलियै नुकाइए कऽ चलि जाइ छियै कहि कऽ आ गेलहुँ जे अङ्गना तऽ छिटकिली लगा देने रहै पूरे भीतरमे बच बेचारी एना कऽ ढक ढक करै कोइ खोलनहार नहि बुढ़िया लगा कऽ चलि गेल रहै कतऽ ने कतऽ देखियौ तब गेलियै तऽ कहै छै कनिया ये कनिया तऽ बजतै तब ने पछाड़ी ढक ढक करलकै तब चुकुल पहाड़ से खोलि देलियै तब जाकऽ एकदम हक्कन बिक्कन कानै छलैया बेचारी तऽ कानै छलै हन एगो चीज कहू तऽ अपनो चालि तऽ खराब छै से पहिले कहू नैहरा नहि जा दै छै तऽ बुझा समझा कऽ कहतै ने जे देखथुन माँ हमरा नहि जा दै छथि दारू तऽ की की कहै बुझतै छै समझतै हमरा आरके साउस नहि छै एक बेर कहै छै माँ हे माँ के भेंट करे के छै। जा कनिया जा अरे जहिने माय सब तोरो तहिने सुनू, हमरो सब जाइ छै बुझलियै लेकिन ककरो मन रहै छै जे हमर पुतोहु हमरे लगमे रहए तऽ बुझा समझा कऽ कहतै ने जे हँ की कहै छै ए, माँ हम जायब हमरो माँ अछि हमरा एकठाम रहलासँ नहि मन लागै छनि से कहतै कनिया बहुते कहलकै काज समझा छै कऽ नहि बुझलियै हम बुझलकै। जाइ छी टुटकी बा टटी बा सा कहते किया ने पुतोह के जा दै छै किया ने पुतोह के जाइ छै हम किया दे हमर अपन कहै छै मौजी आ सएह कहलक हमरा भौजी हाँ ठीक छै लेकिन देखिए कोई आलो रहे कनिया ओ हमरा तऽ ततेक डोल बढ़ायल हल्का दू छिटा गोबर है से ठोकलहुँ भैंस के सानी पानी ला कऽ दौड़लहुँ जे कहूँ चिक्का पार नहि जे छै से मौगी भऽ गेल होय माये एना सुनू ने टांग पकड़ि कऽ कहै छी अहाँ जे कहबै ने से हम करबै मतलब कहै के हाथ जोड़ कऽ कहै छी बस दुइयो एको दिनके खातिर हमरा नैहरा जाय लए दियौ ओकर बाद ने जहिया अहाँ कहबै जाय लए तहिया जेबै नहि कहबै जाय लए नहि जेबै कनिया जे काम कहबै हटिया घुमाबै लए पेठिया घुमाबै लए बाजार घुमाबै लए जे खाय पियै लए जे पेन्है ओढ़ै लए गहना जेवर जे मांगबै हम सब पूरा करब लेकिन नैहरा जायके नाम नहि लिअ माय अहूँके बेटी यऽ अहूँके बेटीके मायके दर्द बुझैए अहूँ अपन बेटीके दर्द बुझै छियै अहूँके बेटी जकाँ हम छियै कमसँ कम पुतोहु छोड़ि कऽ अहाँ बेटीके जगह पर राखि कऽ हमरा देखियौ तऽ हमर दर्द कनि महसूस करियौ मायके आ हमरा तऽ बेटीके किछो दर्द नहि की पूरा होइ जा छै तते ने मौगी कलपै छै अगर जे साफ हट भऽ जेबै अगर कुछो जे छै से कऽ लेलकै जहर माउ खाते फँसी लागलै तऽ हमरा हाथो तरके गेलै पैरो तरके गेलै की करियै सोचऽ पड़तै लेकिन कनिया नहि मानबै माय मानैके बात नहि छै एते दिनसँ नहि गेलियै आ अगर जानि देबै तऽ बस दुइये दिन कहबै दुइये दिन दू दिन एके दिन कहबै अगर अहाँ कहै छी तऽ अहाँके हम बात मानलहुँ आइ अहाँके जाय देब आ लेकिन काल्हि अहाँ चलि एबै तब अगर हमरा ठकलियै एको दिन बढ़ेबै तऽ फेर जीवनमे नहि जाय देब माय आब साँझ पड़ि गेलै काल्हि भोरे निकलबै आ परसू चलि चलि एबै अच्छा ठीक छै कहलहुँ की तऽ हम आबै छी दोकानसँ कनि सनेस आर बना लेबै नहि नहि सने सुने से नहि दियौ अहिना जेबै अहिना नहि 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 ओहि नगरके लोक कहतै जे केहन साउस रहौ तोहर गे जे एगो नहि देलको ठकुआ पूरी टोला मोहल्ला में पड़ोसिया सबके बयान दिअ पड़ै छै ने हमरा एते दिन अहाँके कहलू एक बेर अगर जायल देती तऽ आइ हम ओ गलती नहि करतियै ने भागतियै नहि ने अच्छा जे भेलै से पीछा छोड़ू आब आगे के बात सुनू हम जाइ छियै दोकान से सब मैदा आर तेल आर सब चीज नहि ने आबै छै चीनी आर आब सब ठकुआ पिरुकिया आर बना देम आ सने साह लऽ कऽ जायब आबै छी।